1 2 3 प्रणाम होइ छै। 1 2 3 सर। प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ बड़ दिन के बाद भेटलहुँ। हमसब यूट्यूब पर बहुत टाइम से पोस्ट नहीं कर रहल छी, स्पेशली इंस्टाग्राम पर बहुत टाइम से। एखन रिसेंटली दूटा वीडियो रहलियै, तऽ ओहिके रीजन छै कि हम हमर सबके एखन पर्सनल कमिटमेंट, हमसब एखन एकेडमिक कमिटमेंट छियै हमर सबके। हमसब एखन हायर स्टडीज परस्यू कऽ रहल छियै, ओहि दुआरे टाइम नहि मैनेज भऽ पाबि रहल छै। टाइम नहि, टाइम के कथी बात छै, ओ तऽ पहिलो करै छथिन ने एखन। एखन लेकिन बेसी प्रेशर छै, लाइक ऑलमोस्ट एखन हमसब एकटा वीडियो बनाबऽ के सोचि रहल छी जे छै कि अहाँ सबके, ताकि हमरा सबके बारेमे आर बेसी पता चलि सकै आर हमरा सबके, हमसब देख सकू कि हमसब कतेक दूसराके जानै छी। किछु वीडियोमे अहाँ आगाँ देखू तऽ पूरा वीडियो देखब। बीचमे एकटा हम किछु सरप्राइज रखने छी, सरप्राइज टाइपके नहि, मतलब बीचमे किछो छै, तऽ अहाँ देखू। से तोरो नहि पता छै, से एकरो नहि पता छै। तऽ एहि गेममे जेना ई अहाँ सबके कहलखिन जे हमरा सबके पता चलल हम दुनू एक दूसराके बारेमे कते जानै छी। तऽ बेसिकली गेममे हमरा सबसँ एक दूसराके बारेमे एकटा क्वेश्चन पूछल जाय, जेनाकि फॉर एग्जाम्पल एक दोसरके फेवरेट कलरके बारेमे। तऽ हमसब पहिले नोट डाउन लिखबै आ हम दुनू अपन अपन फेवरेट कलर, आ फेर हमरा सबके बतबऽके रहत कि सामनेवला अपन अपन फेवरेट कलर कथी लिखने छै। तऽ गेस करऽ रहत, तऽ ई सब पता चलते हमसब एक दूसराके बारेमे कते कते जानै जानै छियै। छियै। आर एहि बीचमे अहूँ सबके पता चलि जायत हमरा सबके बारेमे आर जानै लए भेट जायत अपनो सबके। तऽ अहाँके वीडियो नीक लागत। एखन अहाँके अगर इन्जॉय कऽ रहल छी वीडियो तऽ लाइक करू, कमेंट करू आओर सब्सक्राइब करू, आओर हमरा सबके अहिना आरो सजेशंस दिअ आर हमरा सबके आरो मोटिवेट करू कि हमसब वीडियो बना पाबू। तऽ चलू स्टार्ट करै छी। आर परी कनिक पेन आर पेंसिल दऽ दिअ, पेन आर डायरी आ जे हो छै। आर क्वेश्चन परी पूछा वाला छथिन, बेचारी कनिक हेजिटेंट छथिन पूछऽमे। तो ओहि साइड। हाँ, ठीक छै, ठीक छै, चल। Favourite colour? Okay, ready. तऽ हमरा लागैए स्तुतिके फेवरेट कलर ब्लैक। बहुत ऑब्वियस, ब्लैक हमर हाथ। नहीं तो दिखावो के छो, राइट गेस छै कि नहीं? ब्लैक, ब्लैक कहली तू। अब तू बता हम की लिखनी है हमर favorite purple. color। अच्छा। येलो। येलो, हमर पर्पल। राइट गेस छै तो पर्पल। हमर फेवरेट कलर कता? अरे बजे बतेलिए ना, बतेनाई हूँ इनफ छै। अच्छा, ओके ओके, ठीक छै। सेकंड सेकंड गेम में नहीं समझ आएगा हो जाएगा। Second question. Favourite way to spend a lazy Sunday? 2,000 years later. ठीक छै, ठीक छै। ओके। पहिले तू बाज। नहीं, मैं तू पहले वाला, लास्ट टाइम पहले बजनी थी। अच्छा, फेवरेट वे मतलब तोहर वे ना, मे बी वॉचिंग मूवीज। हम गेस करबो स्क्रॉलिंग फोन। भागची। स्क्रॉलिंग फोन। हम तो फोन कयो छी। Scrolling. Scrolling phone. Scrolling through phone है ना। Scrolling through social media. Scrolling. Surfing through social. कथू भऽ सकै छै। की फोन में स्क्रॉल करबी एप्स? अच्छा, तऽ हम शुरू जवाब। स्तुति के गेस करै छियै, ओकर हेतै वॉचिंग सीरीज या यानी यूट्यूब पर रैंडम वीडियोस। नहीं। तू गेस कर पहिले हमर। Call you watching movies. Okay, तऽ हमर तू सही राइट जवाब छी, वॉचिंग ओ मूवीज। Thank you. हमर सही जवाब छै स्लीपिंग, कियाकि हम फोन वोन नहीं चलाबै छी। हम एकदम एकदम झूठ। एकदम परियो अपन screen time- अपन परियो screen time एकदम फोन पर से अचंभित कटेगा। भऽ गेलै नहीं, बात सुनि एक्चुअली कऽ। अपन screen time actually देखबै। हमर ना We'll return after these messages. ना, हम अहाँ सबके बताबै छी, हम भोरे भोर 6 बजे उठै ओ छियै। बिल्कुल। फोन छुबै। आपस सुति जाइ छियै। 6 बजे आपस उठै सुति छियै। जाइ छियै। 7 बजे रूम में आके आपस सुति जाइ छियै। 7 बजे ब्रश व्रश कऽ कऽ पूरा एकदम रेडी रहै छियै। 7:30 बजे 6 बजे उठा, तोरा 7 साढ़े बजे जाइ छौ ब्रश करऽ? ब्रश व्रश कऽ के, एवरीथिंग कऽ के रेडी रहै छियै। 7:30 बजे पूजा पर बैसै छियै। आ आर पूजा में साढ़े पूरा दस दिन बजे निकालि लै उठै छियै, टाइम छियै। पास करैत करैत। 10:30 कथी बजे। करै छै उठऽ के बाद जे पूजा करऽ साढ़े दस बजे, हाँ, 3 घंटा लागै छै, 3 घंटा। भगवान भगवान। जतबो घंटा भेलै, साढ़े एकदम पूजा करै छियै, फिर माँ बाप के सेवा करै छियै। माँ बाप, बाप तऽ चलि जाइ काज पर, बाप कथी? नहीं, माँ बाप के मन से सेवा करै छियै। Aha. फिर मोने मोन फोन चला सोचै फोन छियै। चला कऽ दिन में 5 घंटा मंत्र जाप करै फोन छियै। चला माँ कऽ। बाप के भोरे भोर उठै देरी पैर छुबै छियै। Oh, why don't you stop annoying people? हाँ। आर आ फेर 40 अपन- बात सुनै छियै। आब अपन बड़का के आशीर्वाद लै छियै। आ फिर इएह आग्रह के मन से 40 टा बात सुने। फेवरेट मील और कुजीन। हाँ, रेडी। हमर कनि डिफिकल्ट छै। प्योर मैथिल सब गैस कऽ सकै छै, एकदम जे पक्का पकिया मैथिल छै, पकिया मैथिल हेतै ने, एकदम जकर खूनमे मैथिल हेतै ओ गैस करतै। और जकर ही फेवरेट डिश छै ओ सब हमरा कमेंटमे बताउ। मतलब हमर दुनू के एकदम कोहनी। छी यार परी, एहन बकवास के नहीं दे परी। ओ एकटा तकिया देना। क्या नहीं छै? ओ कुशन देना, छुटकी वाला बुचकुटिया कुश बाज हमर फेवरेट। तो और फेवरेट चूरा दही या फिर इतना प्रॉपर अगर मील क्यूजीन। ए ए पॉइंटो पॉइंटो लिखै चला। पॉइंट तो एखन तक जीरो छै हमर, एखन 1 न या 1 पॉइंट, सॉरी 2 पॉइंट है हमर, 2 पॉइंट। ओ बीच में एकटा अथी होते पॉइंट लिखै चल। हाँ हाँ, कथी? चूड़ा दही, ओके। चूरा दही या फिर अगर प्रॉपर मील के बात कयल जाए तो हाँ। दाल भात, आलू के भुजिया। ओके, तोहर तोहर फेवरेट अथी छौ चूड़ा दही, मतलब एना जनरल जनरल चूड़ा दही, जनरल चूड़ा दही होइ छै। जनरल चूड़ा दही कथी होइ छै? जनरल चूड़ा दही होइ छै जे गाम जनरल के डब्बा में चूड़ा- खाइ छै। गाम के चूड़ा, गाम के जनरल दही डब्बा में मिला खाइ कऽ। छै। हाँ। ओके, चूड़ा दही इन जनरल आर दालि भात इन एसी। फर्स्ट क्लास दालि भात आर अचार। आर हमर फेवरेट है जे तोर गलत जवाब छलो, तीसी सजमनि। बेवकूफ वाना बी। एक तोरा नहि पता? एक के दू बेर तोरा खाइत देख। ए हम कते तीसी सजमनि खाइ छी, किछो बात ना। आलू अदौरी। हाँ, सब एकदम प्योर मैथिल डिश सब खाइ छियै हम। हमर ई लगभग राइट गेस केलकै, चूड़ा दही छै या दालि भात छुच्छे अचार से खाइ छै, इएह खाइ देतै छुच्छे खाय वाली। दालि भात आलू के भुजिया, आलू के सन्ना अचार इन जनरल, जनरली लोग एखन सब ऐड जे खाइ केलकै। छै। एखन ऐड तऽ केलकै। ओ भाई ओ कनिक चल ठीक छै, 3.0 point. Next question please. What's the most important thing to me? What's the most important to me? Okay. Not you. भाई गेल थिंग। ओ ई थिंग में मतलब पर्सन आबि सकै छै या क्यों थिंग। अरे भाई जल्दी लिख। So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new one. Ready छी तोर हम जवाब लिखलियो नहीं एखन तक, but just blurt it out on the spot. हाँ चल चल। तो हम गेस करल छी एकर ई लिखने थे फैमिली। ओके, पर्टिकुलर पर्सन ना? नहीं, पर्टिकुलर पर्सन नहीं क्यों बॉस से? पर्टिकुलर पर्सन हो तू एहन क्वेश्चन थोड़ी ना पूछने अपन पर्टिकुलर पर्सन। पर्टिकुलर पर्सन में परी के दांत चल बात चल आंसर टूटल बात। छै। मे बी लव या फैमिली। हाँ ठीक छै, तऽ राइट आंसर तू बता कदी जो। हमर फैमिली है, कहलियो राइट आंसर। एक पॉइंट। ग्रेट अचीवमेंट। अच्छा, हम लिखलियै कनी हार्ड टू गेस तऽ नहीं रे, बट ठीक छै, जनरल चीज हम लिखलियै हमर सैनिटी, मतलब हमर दिमाग शांत सीधा रहना, ई एक्चुअली well-being सीधा रहना। साइकोलॉजी के पढ़ाई कर रहल छै। एसी अरे गाड़ी। नहीं, इन नहीं होबा जनरल चाहिए। Very nice, very nice. In general sanity लिखलियै कि ओ नहीं ठीक रहत पर किछु ठीक से नहीं कॉपी निकल जाए। पर ई चुप ना, ककरो आंसर नहीं देबे दै छै। बहुत स्मृति खराब आदत। स्मृति एक्चुअली अपन अपन प्रोफेशन के और अपन पर्सनल लाइफ के बहुत बैलेंस कऽ के चलै छै। That is very nice thing. हाँ, आ सबके लिखा चाहिए। Very good, very good Smriti ji, very good. Thank you. Favourite movie और बुक। रुक एक सेकेंड, तोर तोर छौ कोनो बुक फेवरेट? हमर है तो तोरा हम गेस नहीं करऽ पड़तो। हम बुके नहीं देख पड़े छी। हम बहुत बात केने छियै भाई फॉलो फॉलो। बहुत एकदम इनर सीक्रेट रिवील हो गया। हाँ, पर है वुमेन्स राइट्स। दी अल्केमिस्ट। मूवी हो, हम तोर मूवी जस्ट जस्ट एकदम गेस करै छी, जस्ट गेस। थप्पड़। रैंडम गेस करै छी। आभा दीदी के फेवरेट मूवी गेस करने छै। आभा दीदी के फेवरेट मूवी छै। अच्छा, हमर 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 फेवरेट बुक सीता कहि देली, कहि देली भाई। फॉलो कर लोगे। ठीक छै भाई। आर मूवी में ओ ओ तऽ केओ नहि गेस कऽ पेतै, ओ तऽ आउट ऑफ the world छै। मूवी में वो वाला अपनी फोड़े वाला मूवी त्रिशा की। गिल्ली बाप की। गिल्ली। बाप की। थ्री हेतै। गिल्ली। थ्री हेतै रांझना। नहीं। कहि दे यारो दू तीन टा। वो वाला त्रिशा के वो वाला। Guess करो। एक एक दीवाना था वाला movie। एक दिन विनीत आंटी वाला यार नहीं। नहीं पता भाई, पता तू बता। सनम तेरी इंदर। अरे भाई चुप, भागम भाग आप। अरे तू हमें बता। हाँ ओके, तोहर तो आभा दीदी के फेवरेट मूवी वीर जारा। खुद हमर दिमाग में नहीं आयल को बे। सॉरी यार। वीर जारा तू देखो ना, रिसेंट में कोनो पिक्चर कही रही थी। रॉन्ग गेसेस। हमारी अधूरी कहानी, हमारी अधूरी कहानी। Wrong, अरे, wrong, वो कौन सी wrong, wrong, Vidya Balan और इमरान हाशमी, वह थी मैं हमारी अधूरी। नो फेवरेट मूवी। थ्री थ्री, अरे ओ भाई। कॉल मी बे। मूवी नहि छै। Whatever. One eternity later. हम अपन सेकंड फेवरेट मूवी कहबै, फर्स्ट फेवरेट मूवी हम नहीं ककरो सामने रिवील करबै। It's very close to my heart, तैं हम ओकर बुक राइड चली कि नहीं? हाँ भाई, बुक तो तकने स्मृति कतू तो लिखने अभी यार, तो ई तो ई नहीं लिखल क्वेश्चन हम अथी क्वेश्चन लाइन। तोहर कोनो फेवरेट कहि दे यार, ई क्वेश्चन तो फिर अथी भऽ जेतै। कोनो फेवरेट मूवी याद ही नहीं आई बोलिए। ठीक छै, बिना पॉइंट के खिला सकै छी। ओके, हम अपन favourite movie, first favourite movie तऽ नहीं रिवील करबै फॉर एनी गुड रीजन, और फिर for any not so good reason हम अपन सेकंड कह सकै छी अहाँके रिकमेंडेशन कि अहाँ द ट्रू मैन शो जरूर देखब। अच्छा, मूवी में थ्री इडियट्स। ओके। बेसिक चीज नहीं गेस का पहले बहुत यहाँ पर जाती। What movie character best represents me? Best represents me मतलब I have to tell about you, तो मैं बारे में बात। ये कोई तो किया मुझे यार, वो खुद नहीं आवे जगह आंसर। स्टार्ट, तू की गेस कर भी। हम गेस करबो दिया मूवी के मेन कैरेक्टर दिया। हम दिया ही नहीं देखने छी। नहीं देखी है, नहीं देखी है, देखा लायक नहीं। हम हम थोड़ा ला कहबो जब we met के गीत भाई, यहाँ पर तो छै भाई। चल, अब तो राइट आंसर बता, तू अपना आप पे कथी लिख? हम अपने आप ला किछो लिखबे नहीं केने छी। ना, ई किछ लिख बैठ। हम कहबो तारा, और तारा कौन पिक्चर से आके गेस करे पड़ते। बता ना हमरा। कौन सा तारा किस मंजिल का, कहाँ चला है दिल का रास्ता बिन कदमों के, बस वो मैंने देखा था। हम ओ छियै ओ भाई, हमर कैरेक्टर के नाम एग्जैक्टली नहीं याद आबै छै ने। ओ मूवी छै ने, कॉकटेल मूवी में दोसर कोन छै, वेरोनिका। ओ, दोसर कोन मीरा। छै? मीरा। अपना अपना पति चोर। वो कॉन्टेक्स्ट में नहीं, पर्सनालिटी के कॉन्टेक्स्ट में। Our favourite childhood memory together? No memory भाई। हम स्मृति में बिट्ठू काटि लै छै चाइल्डहुड में, सब बच्चा के, ऋषभ के बेसी बिट्ठू काटे छलै। हम सब बुक्कू के कहि देलियै यार, हम स्मृति दी सबके बिट्ठू काटे छलै। ओके, हमरा याद आबि गेल। चल स्मृति, हमरा याद है। करै छियै। हाँ। ई लिखने थे, मतलब गाँव में जखन हम सब इकट्ठा टाइम स्पेंड करै छी से। आर हम हमरा एकटा चाइल्डहुड मेमोरी याद आबि रहल अइ, जखन बाबा हमरा सबके स्कूल लाबै लेल जाइ छलखिन हँ, हमरा सबके आइसक्रीम और चॉकलेट। हमसब जहिया हर रोज बाबा हमरा सबके चॉकलेट कीन कऽ दै छलखिन, आइसक्रीम कीन कऽ दै छलखिन हर रोज। यो राइट छै, लेकिन ई हम फिलहाल आंसर में नहीं लिखने छियै, लेकिन मेमोरीज तऽ बहुत सारा बहुत छै। बहुत सारा। तऽ एखन जे याद आयल से लिखने छियै। हम एकटा लिखने छियै जे हमसब कखनो भी रोड पर जाइ छियै, स्तुति के आदत छै रोड पर जाकऽ कनि you know बहुत स्टूपिड एक्ट केनाइ, जोर जोर से हंसनाइ रोड पर जाके। यार, कैमरा में क्या? What do you like the most about me? Most about me ई मतलब मैं एक बार में लिखऽ के एवरीथिंग। स्मृति के जवाब हेतै एवरीथिंग। तऽ ई हमरा बारेमे शायद लिखने हेतै हमर बात करऽ के तरीका, हम कते पेशेंट छियै से। की लिखने छी, राइट छै कि रॉन्ग? तू बता की लिखने छी। तू पहिले। हम लिखने छियौ केयरिंग नेचर। यार, बात हमरा से कखन करै छै? तू तऽ गारि पड़ै छै हमरा से और हम पेशेंटली नहीं गई। हम पेशेंटली एकदम सुनैत रहै छी, कियाकि you know people with good heart. अच्छा, अब तू गेस कर। हम तोरा बारेमे कथी लिखने हेबै? हमर सब किछु, हमर सेंस ऑफ ह्यूमर में भी। ओके, सोचबो नहीं गेली रे बारे में। ओके ओके, कि हमर दिल के खूबसूरती। तू तऽ कनिक रियलिस्टिक आंसर्स दऽ सकै छी। ठीक छै, हम दै छियौ। हाँ। हम लिखने छियै एकर आइस छै और एकटा तऽ मतलब अंदर के तरीकासँ ओ ई भऽ सकै जे घुरलके मतलब जखन आगे जरूरत रहैए मैच्योर आंसरके तखन मैच्योरली बात सबके सुनै छै आ रिस्पॉन्ड करै छै। हँ, ओना कहल जा सकै छै बहुत इमेच्योर इंसान छै, लेकिन जतऽ जरूरत रहै छै ओतऽ दिखाबै छै मैच्योरिटी। ओके। जबरदस्ती कऽ देलियै तारीफ। धन्यवाद। ये अही अही बात पर कहीं सब्सक्राइब कर दियो। कहीं कते तारीफ सुना के आदत नहीं है हमरा। तोरा अरे बारे हम में लिखियो, अरे तोरा एक कथी सेकंड, एक सेकंड, हम सब ई हम ई रिवील करना बिसरि गेलहुँ कि जकरा बेसी पॉइंट एतै ओ अपन फेवरेट डिश बनेतै, सामने वाला इंसान मतलब दोसर इंसान जे हारतै ओ ओकर फेवरेट डिश बनेतै। हैं? हाँ, ये बोल, बोल, खाना बनबै नहीं, नहीं, फालतू की स्तुति। अरे तो बर्तन माजे के कंपटीशन नहीं कर सकै छै यार। तऽ अथी आर जे हारतै ओ अपन ओ दोसर वाला के फेवरेट डिश बनेतै आ जे जीततै, अरे यार कंफ्यूज भऽ गेलियै। तऽ हम जे कहि रहल छलियै से ई छै कि जेना हम जीत रहल छी, जेना हम लीड कऽ रहल छी पॉइंट, स्टार्टिंग में तऽ हम पॉइंट्स लीड कऽ रहल छी। जीत तऽ गेलही तू। ओके। हाँ, 1 पॉइंट ओनली। ओके, आर लास्ट वाला क्वेश्चन सबके कोनो पॉइंट नहि निकललै, तऽ जेना हम जीत गेलियै तऽ स्मृति हमर फेवरेट डिश बनायत जे छै से की छै? चूड़ा दही? हाँ, चूड़ा दही भाई, जैसे तीसी सजमन, लेकिन स्मृति के नहीं एते बनाना। नहीं, हमें खाना स्मृति बनवा। के किछु बना कऽ कनिक खुआ देबै हम। कनिक मनिक जे एतै से स्मृति बनायत और हमसब अहाँके वीडियो देखायब। आर जे अथी जीततै ओकरा जीत गेली तू। हाँ, जीतते कथी? जीत- कोन टेंस में बात करू? जे जीतते मतलब इन फ्यूचर, ई शुरू होबा से पहिले कह के छलैया, बीच में कतौ डाला के छलैया। तऽ जे जीततै ओ अपन ओ सामने वाला के अपन फेवरेट डिश खुएतै, जे कथू कथू भी भऽ सकै छै, अपन मन से, मतलब हम अपन मन से किछो बना के एकरा खुएबै। So it's like a cooking competition, so it's like a cooking competition between both of us. एकटा कुकिंग जेना एकटा कुकिंग चैलेंज या कथू जकाँ कि के बेसी नीक डिश बनाबै छै और खुआबै छै, एना टाइप में। तो बेसिकली जो भी रहते नेक्स्ट वीडियो में ओ अहाँ सब देखब और देखऽ हाँ, दुआरे और- अहाँके सब्सक्राइब करऽ पड़त हमर सबके चैनल के। आर ई वीडियो नीक लागल तऽ लाइक करबै, शेयर करबै और कमेंट केना नहीं बतायब। आर की आर वीडियो सब अहाँ देखा चाहबै आर अहाँ सबके मजा आयल कि नहि सेहो बताउ। तऽ बहुत बहुत धन्यवाद, फिर मिलै छी दोसर वीडियो में।